एहि महीनामे जे वेतन भेटत ने हाँ। तऽ वेतन सबटा हमरे दऽ देब। हाँ, एकटा खटिया सोचै छी अहाँके बिनवा दीती। हमरा? हाँ, दूरा पर राखल ला। ये पुपरी वाली। हाँ, चलि एली। तैयार भेलहुँ? बस बस, भऽ गेलै, भऽ गेलै। ए, समयो भऽ गेल छै, जल्दी आउ ने। अहाँके ऑफिस छोड़ि कऽ फेर हमरा दोसर ठाम जाके कनि सेंट मारऽ लगलियै। कते सेंट मारै छै, हमरा तऽ सेंट से एकदम से देखियौ मन खराब भऽ जाइया। हे, टाइम भऽ गेलै, चल चल चल। चलू, बैसू ने, बैसू ने, बैसू। बैसू। हाँ, चलू। आइए। हाँ। ऑफिस में छौड़ो सब छै कि मौगिए सब सबटा रहै छै? कुछ जगह पर छौड़ो सब छी तऽ छौड़ा सब अपन अपन काज करै छै, मौगी सब अपन अपन काज। मर्दवा सब नहि ने किछु कहैया? है, मर्दवा हमर, हम ओकर बहुत चीज हमरा किछु कहतै? नहि नहि, तें हमरा डर होइत रहैया ने। सब दिन छोड़ऽ ला बजेबे करै छियै, तैयो अहाँके डर होइत रहै। नहि नहि। अये। हाँ। पाछू बैसल छियै ने से हैंडल उठै छै, बुझलियै? तऽ की करू? आगाँ आगाँ। आगाँ? हाँ। देखियौ, पहिने ने बजले रहितियै। हाँ, बैसू। पहिने बजले रहितियै तऽ। हाँ। देखियौ। ठीक छै। ये ठीक। सम्हारू ने। ठीक से बैसू ने, बैसलियै? हाँ हाँ। हाँ, एहि छोड़ू, एहिठाम पकड़ू ने, एहिठाम पकड़ू ने। लिअ। चलू। बाप रे बाप, ये। हाँ। अहाँके जे हम ऑफिस भेजै छी ने हाँ। साइकिल पर चढ़ि कऽ, आ कहलहुँ कि हाँ। एहि महीनामे जे वेतन भेटत ने हाँ। तऽ वेतन सबटा हमरे दऽ देब। हाँ, एकटा खटिया सोचै छी अहाँके बिनवा दीती। हमरा? हाँ, दूरा पर राखल ला। खटिया की करबै लऽ कऽ? पलङ्गरी किनबै ने। पलंग तऽ हमरा नैहरा के देल टूटल फूटल छिटते छै, एकटा खटिया। हम जे नौकरी करै छी ने। फैशन सजा के भौजी, फैशन सजा के कहाँ जात बारू हो, कि कहाँ जात बारू हो? आ जब से धेलकै काम धंधा नहीं ला जात बारू हो। ए, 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 गेला रे। किया बुढ़वा भैया, कहाँ कहाँ भौजी के लऽ के जाइ छ? कतऽ जाइ छै? ऑफिस जाइ छै, कतऽ जेबै? ओ, यानी मौगिया भऽ गेलै मर्दाबा आ मर्दाबा भऽ गेलै मौगी। बाहरे दुनिया। एना किया बजै छियै? आ जेनाकि हमरे टा कनिया नौकरी करै छै, अच्छा, और के कनिया नौकरी करै छै? हैं? आ करे तोरा किया फटै छौ रे? करेज हमरा किया फटल? हैं? ई जे जाइ हा आ 10 गो छोरा मर्दाबा संगे ही ही रे हा हा रे करते तऽ तोरा बड़ नीक लगै है। ए, अहीं बड़ी तऽ करै नीक छियै, हाँ, करैया। अहीं करै छियै। हाँ। नहि कहै चुप, छी कि दोनी। सब चलू, लाइन में चलू। देखै छियै छोरा मर्दाबा सब टुकुर टुकुर तकैत रहै मौगी सबके। हे, ई सब शिक्षा नीक नहि छौ, बुझली ने? ए, ऑफिस नहि जेतै, काज नहि करतै, हैं? चल, देख, चल। हम तऽ नीके अहिना बात देखा कहै वाला छी, जरैत अपन रहै हाँ। छै। जा, अहिना। आइ। नहि कहै। जरा दियौ ने, जते जरा जते दियौ। जरा दियौ। चल। हाँ, चलू चलू। देख पड़ोसिन झक में। हाँ, पाइ आनि कऽ दै छै, पाइया गर्मी बड़ खराब होइ छै। वएह ने। हाँ। सुनो सुनो, बड़ी चुपे चुपे भागल जाइ छथिन, देखलखिन हम मुम्बई कतौ जे पर। जाइ छै तऽ पिछुए से टोकि दै छै अहाँ। फेर खबरदार, पीछे से खोजि दै छियनि। बिसरि गेलखिन पैसा लेलखिन से? हम बड़ी जरूरी काम से जाइ आँय? छलियै हम। अखन सुनो तऽ, अखन टोकै छियनि तऽ बड्ड शरम आबै छनि, नहि पीछे से टोकै छियनि, आ जखन लै बेरमे कते बेर जाथिन? आँय? अरे से लै पहिले बेर में कहू। तऽ लोक के जरूरत रहे जाइ है, ठीक कोई है। ने, कोई ने हिनका गांव में पैसा देलकन, हम तहन हिनका पैसा देलियन 5000 तऽ रुपया। पैसा देलियै, की आँय? केलियै, पचा से लेलहुँ? पहिले कहू तऽ, पचेबे केने आँय? छथि ने, नहि देने छथि तऽ पचेबे पैसा करै हेतै छथि ने। मिलत अहाँके? हमरा कखन देती से पहिले कहू। कखन देत? आँय? आँय? सब जे मेल छै, दऽ दिअ कतेक पाइ। डेट हिनका फाजिल होइ छनि, जेब में नहि छै तऽ केकरो करै छथिन पैसा? नहि कतले लोक के लै छथिन तऽ नहि दै अभी के एक औकात महीना छनि तऽ। टाइम और लगत। आँय? एक महीना टाइम हम हाँ। महीना तहिना नहि बुझै छियै, एक महीना 2 महीना, हमरा अब भी के अब भी चाही पैसा। ओ अब भी अब भी चाही कहावत पैसा। नहीं फकरा में हाँ। नहीं भैंसी तो गया भैंस बैल दूधे। अच्छा तऽ बैले हैं? दूध के लाउ बैल दूध के पैसा, पैसा जे दुआ बैले के। दूध के लाउ पैसा। एहनो कहीं भेलै हैं? अहाँ जतऽ से हैं? आनू, घर बेचू, घरारी बेचू, अपने आप के बेचू, लेकिन हमरा पैसा चाही। ओ, पैसा मतलब ओहि हाँ, 2000 हमरा 1000 रुपया ला हम अहाँके शरीर 2000 बेच ली। नहि 5000, अखने पाँच हजार, बेईमानी करै बेईमानी, है, बेईमानी, बेईमानी। अखने बेईमानी करै अरे छै सुद ई। मूर लगा के ने आँय? 5000 भेल होत सुद तऽ मिलत। लगा के 5000 रुपया कहिया हैं? देब? मरि जाब तब हैं? नहि एते बेशरम के कहाँ के देलियै शरम से हम नहि जे होइया से एको रत्ती, नहि? पचा ई धोती लेकर कुर्ता पचा झाड़ने लेबै छी, बेसी पीला बात। धोती पेन्है में पीला धोती। शौख लगैया नहि? ओ से पहिले कहू अहाँ ने, खाली खोलि लू हैं? की? खोलि लू, हैं? खोलि लिअ। खोलि लेबै। चलू नंगटे, लोक के नंगटे। देखै में खराब लगता है, बड़ हैं? खराब है मतलब की? बेशरम कहाँ के बेशरम रहितन? बात है। अपना चमका लेलियै, हमरा घर में नहि चमकायत, नहि? ऐसे से जिद कर, जा धोती से, दऽ दू धोती। दादू धोती कपड़ा हैं? धोती किया लेब हम? तऽ फेर एहन आ बात किया धोती बजै छियै? गोह पेन्है ना धोती। हैं? पैसा हेतै बहू देब के अहाँके। पहिराब के धोती। बहू के धोती खबरदार, पहिराब। मुँह फेर सम्हारि के खबरदार। बात करू। से कहि दै छी, कथी पैसा कहब ने, हेतै, लाज पैसा पति के मिलत। बेशरम कहाँ के रहितन? लाज शरम नहि होइया, एक चुरुक पानि में डूबि के मरि जाउ ने, पति ओ, कहाँ के मतलब रहितन? 500 टका ला हम हैं? डूबि के मरि जाउ। डूबि के मरि हैं? जाउ, नहि देब तऽ की करब? नहि। कहू ने बेईमानी कऽ देब, भगवान पर चढ़ा आ नहि देब तऽ देबै अहाँ की करबै हैं? हमरा? की करबै बोलू? की करबै? हैं? बेच कऽ दऽ दू। के हैं? बेचती मुखिया सरपंच के ऐसी कहै लए कोनो अथी मुँह से नहि देने छी, साइन कर जाउ, जाउ। देने छी, साइन बुझलियै? जाउ ने मुखिया हैं? कहबै सब ने कहबै जाउ। जाउ ने कहबै करै छै तऽ मुखिया जाउ। के कहबै आ सरपंच के कहबै। यौ बौआ सुनू सुनू। हाँ। कहाँ जाइ छियै? कहाँ जाइ छियै? गाँव तरफ जाइ छियै। अहाँ कतऽ के जाइ छियै? यौ हमहूँ कनि गाँवे तरफ जाइ छियै, कनि कुछ बात करैके है लोक सबसँ। की? एनी आउ ने, एनी आउ ने। हाँ, यौ कहू। की कहू, ओ ललिया नहि है? हाँ हाँ कहू ने। हाँ सुनलियै हन नौकरी करे है। हाँ से तऽ करे, ओकर घर वाला जाइ छोड़े, बुढ़वा भैया नहीं है से देखियौ, जाइ साइकिल कते पर नीक बैठा ओकरा के दुनू छोड़े में लए। प्रेम है कि ओ छोड़हु लए जाइ है। हाँ। हमहूँ सोचै छी कि हमर जे पुतहु है बढ़िआँ पढ़ल लिखल है, बी ए केने है, आ देखियौ बैठल रहे खाली कुछो नहि करत, मोबाइल चलायत। ओहि दुआरे हम कहलियै कि हमहूँ अपना पुतहुके धरा उड़ा दै छियै नौकरी। तऽ धरा दियौ ने, जाउ ने बुढ़वा से बतिया लेब। हाँ वएह बुढ़वा। अरे तऽ ओकरा बहुत से बतिया लेब, सबके जर उहे हेड है कानू अभी कंपनी के। बाप रे, तऽ बैग भऽ टांग जेतै के काम। लिपस्टिक लगा के काजर कऽ के पाउडर लगा के जाइत रहे, आ बुढ़वा अपने जाय साइकिल से छोड़े ले। सएह बुझियौ, तब हम अपनो पुतहुके धरा दै छियै ने। अच्छा जाउ ने बतिया ले बुढ़वा से, अच्छा ओकरा बहुत से बतिया ले। अहाँके कहली कहीं अहाँके कहूँ। लेकिन ई सब ठीक बात है की ठीक बात? पुतहु के जे जेबै काम कराबे ले, ए, बेटा के रहते हुए तऽ नीक लोक नीक देखियौ कहत। अहूँ एहि जमाना, हम तऽ ठहरली कनि पुराना जमाना के, अहाँ हाँ। एहि जमाना में होते हुए ई सोचै छियै आइ काल्हि मौगी मरद में कोई अंतर छै? से तऽ बुझलियै नहि अंतर, लेकिन कनि प्रतिष्ठो के बारे में तऽ सोचियौ। प्रतिष्ठा में की जेतै यौ? जेकरा नहि कोई रहे घर में तब महिला मजबूरी में घर से ए, बाहर निकल जाए, आ जेकरा सैं रहते, बेटा रहते, बाप रहते, माय रहते, से रहते जेते कमाइ ले। दुनू मिलके जे कमेतै तऽ कते पैसा होतै? खा नहि पेतै, जमीन देखू जथा अहाँ खरीदतै, सबके घर सोच है। बनेतै। हमर सबके परिवार में ई सब नहि चले जे महिला सब जेते कारखाना खटले। अहाँ मर्जी है अहाँके तऽ जाउ अहाँ कहियो तऽ पुतहु खुद के। नहि कमाइ छी तऽ की कहब? हाँ जाउ जाउ। ने तऽ, अहाँ कमाउ आ पुतहु के। हाँ हाँ भऽ गेलै जमीनके बात। हाँ तऽ लऽ लेबै, 2 कट्ठा छै ने, अपना। 2 कट्ठा। हाँ प्रणाम प्रणाम। फोन पर लागल छियै? हाँ 2 कट्ठा जमीन छै, लऽ लेबै। हाँ कनियाके वेतन भेटऽ दियौ ने, लिखा लेबै, 2 कट्ठा लिखा लेबै, कोनो कमी छै नहि, कोनो दिक्कत छै। अरे ठीक छै ठीक छै। अरे आब किया दिक्कत रहत? आब तऽ घरवाली कमाइ है ने अहाँके, हाँ। सर्विस करे है ना। हाँ, तऽ? 2 कट्ठा किया 5 कट्ठा खरीदू, अहाँ 10 कट्ठा खरीदू। आँय? हे तऽ तोरा किया करे हमारा फटै करेज छौ? किया फटैया? हमरा हे। करेज फटत ने? किया फटता? हैं? किया फटता? किया न फटे? हैं? कमाइ छै हैं? हमर घर कनिया। वाली के साइकिल पर बैठा के नौकरी ल जाए है, नौकरी पर, ड्यूटी पर। हे, तऽ ककरो- अपने गुण देने है हे, तऽ ककरो शरीर में। नौकरी करै छै। हैं? कनिया हमर छै, काज ओकरा लगलै, पढ़ल लिखल छै, हैं? तऽ नौकरी ओ नहि करतै तऽ ओ। तो करबिही। ओकर कपड़ो अहाँ खींच देबै घर पर हे, रहब तऽ। मुँह सम्हारि कऽ भनसो बात कर। बना देबै। नहि, नहि, मुँह सम्हारि कऽ बात हैं? कर। मुँह बुझलियै ने? सम्हारि- हैं? जे हैं? मन में आबै छै टोला से मोहल्ला बजै छै। खराब भेल जाइ बाप रे, है। हमर हैं? ए, आय टोला हमरो घर- मोहल्ला खराब ओ होइ देखाओ से हमरो घर वाली के हमहूँ काम करब। हाँ, तऽ करा हैं? दही ना, करा दही ना। करा दही ना, हम उहे अथी छी, हम करा दी नौकरी। करा दही ना। हैं? आ साइकिल ए, बैठा के लऽ जा। हम जमीन बिक्री खरीद बिक्री के काज खरीद करै बिक्री। छियै। मौगी के कमाए। मौगी हैं? के कमाए लाज नहि है? अपना शरीर जना- में? हैं? अपन अपना देखा ना। अपना देखो ना, अपना देख, शर्म होइते नहि, मौगी के बाप रे, कमाए हमर पर चार मौगी के- मार, 5 कट्ठा 10 कट्ठा लेबै। हैं? लेबै नहि जाओ। लेबै लेबै नहि, लेबै नहि। नहि। हैं? हैं? तोरा जकाँ छियौ, टोला तोरा मोहल्ला जकाँ। खराब भेल जाइ है। हाँ। अपन काज करू आ कनिया के घर में राखू। नीक अच्छा। बात कहै छी, बुझली? तो अपना अपना कनिया के छै ना, हाँ। चपोति के पेटी में। हाँ, तऽ रखबे हाँ, करबै हाँ। घर में हम। बन आ नहि कऽ तऽ देखबै के जेहन होतै, कोनो छोड़ा पटत आ लऽ के आ भागत एक के उछलैत ए, रहब, घंटी कहलकै, बनबैत रहब, घंटी ए, टनटनबैत रहब। तोहर घर वाली जकाँ नहि छै। ओ, हाँ, जे हमर- मुँह मारने फिरै छौ, अच्छा, मुँह केकर मारने मुँह मारने फिरै छौ। समय बतेतै, कहलकै जा कलेज फटैया। हाँ। कनिया हमर कमाइ छै। सुनात सुनात। हाँ। भने रास्ते में भेट गेलथि। की? हिनके खोजै छलियन, बुझलखिन? की पाइ कौड़ी के जरूरी छ? हमरा किया पाइ कौड़ी के जरूरी रहत? नहि, बड नहि। पाइ छन तऽ बैंक बैलेंस करत गऽ, नहि, बुझलखिन? से तऽ हमरा कहिते कथी के छी। पाइ देती? फेर नहि, मुँह नहि। सम्हारि कऽ बाजल करू, सुनू नहि पहिले। बुझलियै, लोक के दिक्कत होइ छै तऽ हमरा लग अबै छै, ओ। ताहि लऽ कऽ हमरा भेल कि कहीं पाइ कौड़ी के दिक्कत है की ई कह। मदददार लोक छथिन। एगो चीज कहत, हाँ। ई अपने नहि कमाइ छथिन, आँय, आ घरवाली के जे नौकरी लगा देलखिन हँ, से हमरो पुतोहु कहै छै हमरा बेटा के जे आब हमरा नौकरी धरा दे। हाँ। आब कहत जे हिनका उ सीखै छै, आब हमर पुतोहु कहै छै पहिले तेसर कहतै चारिम कहतै। नहि, गाँव घर के संस्कार के जे हीन करै छथिन से अपना काबू नहि छनि, मर्द नहि छथि न मर्द छथि। अच्छा, अच्छा। से पहिले कहत। बेशरम शरम लोक छथि, पाइ नामर्द बटै छथि, छियै, हँ। मौगी कमाइ खाइ छी। हे। शरम कहाँ छै? कहलकै जे बुढ़ारी में तऽ घिढारी हे। केलहुँ जे बहु उठा कऽ अनलहुँ। हमर कनिया चचरी छै पर जायवला। सुनू ना हमर हाँ। तोहर तऽ न बेटी पढ़ल छ ने बेटा ओ। पढ़ल छ ने पुतोह हाँ। सबटा औंठा छाप ओ, अहाँके हमर बेसी राख कनिया अछि। बी ए फर्स्ट डिवीजन से पास केने छै ओहो। तऽ ऑफिस में काज करै छै एगो हैं? चीज एगो फैक्ट्री चीज में काज सुनू, करबे करतै एगो चीज सुनू अहाँ जे की कहै छै घरवाली जे जाइ है आ घरवाली के जे देख जखने औरत घर से बाहर निकलले की करैया ऑफिस में काज करैया की की करैया कोन छोरा मर्दा नहीं, से लाइन नहीं, मटक्का करैया से जाइ अपना छियै जकाँ देखैला? नहीं बुझाक हैं? ना से पहिले हैं? कहू ना जे अपना तोहर जकाँ। बेटी फेर मुँह से पुतहु भरका की भरका करै बुढ़वा छै? से कहि दै छियै ने हम, कहलकै निर्लज्ज बेटी कहाँ के पुतहु की रहितन? करै छै? हमर बेटी बाप पुतहु रे सैतल छै, हमर अहाँ सबके कनिया नहि की छै, कमाए बेशरम लगलै आदमी। सबके लाज करेज कहाँ फटऽ के- लगलै बाप रे हे बाप, करेज जमीन किया के जमीन फटतै? किनै छियै हैं? हाँ की आ एक होना? दिन मौगी तोरो अभिया कमाइ, पाइ के मौगी जरूरत कमाइ। है ना हम दवा आगि चलो ढारि देब, लुत्ती करेज लगा देब, करेज चूल्ही में फटै धऽ देब, आराम भागला से कि नहि सीधे चीर देब, हम भागला पाइ पटा हमर देब। कनिया कमाइ छै नानी करेज लगा ठौरा कहाँ के रहतन, बुढ़ारी करेज। में भिखारी चलतै, कहै छै, बुढ़ में केहन दिन जमाना चलि एलै से ने जानि ई बुढ़वा जे गंदगी फैलेने है गाँव में साइकिल में बैठा के लऽ जाइ है घरवाली के नौकरी करे वाला आइ हमरो घरवाली के है नौकरी करब तऽ बताउ बढ़िया न है बढ़िया है अहूँ अपना बहू के उ साइकिल से लऽ जाओ कन्हा पर बैठा के लऽ जाओ नौकरी करा दियौ ई गांव में बीमारी बता देलकै हन बुढ़बा ई बुढ़बा बुढ़बा आँय? ओकर बहू जाहे कारखाना खटले तऽ दोसरो के बहू जेतै दोसर कारखाना बोल खटले वएह तऽ हमहूँ कहै छी जे ई देखियौ गाँव खराब कऽ रहल हन कि कऽ रहल हन ई देखले देखै सीखे उ जे है मोटकी करके भी काकी हाँ। दरभंगा वाली सेहो कहै कि हमर पुतोह कहै कि नौकरी करब ई तऽ खटला नमहर- जब कारखाना। ई तऽ कोरोना ने बीमारी जे है से फैल रहल है धीरे बाप धीरे रे सब बाप। महिला सब मैडम ई लसेर लागि रहल है लसेर लसेर। आँय आब केना एकर सुधार होतै से बदले बताओ केना होतै सबके जड़ बुढ़वा है बुढ़वा सबके जड़ बुढ़वा है बुढ़वे सिक्का पर चढ़ेने है ओकरे देखे देखे या सिखले आब सीखे देखे देखे एकर कोन उपाय लगायब कि की करबै बुढ़वा के? उपाय कथी करबै अपन अपन परिवार के सैत के रखू ओकरा समझा के रखू डांटि के रखू तऽ अयो मर्दाबा कमजोर भऽ गेलै कि मौगी जेतै कमाइ ले खटले अरे हमरो काल्हि बात काटि देलक जे कमाए हे महिला भऽ के कमाए हमहूँ कमायब तऽ बढ़िआँ हम कहलियै, है। की दिक्कत अछि अहाँके से बोलू तऽ नहि दिक्कत होइए हमरा शौख लगे है जे हम ऑफिस जाय बैग टांगि ली आ चलि जाय हमहूँ आ तऽ ऑफिस। बढ़िआँ यहाँ घरमे बैठल रहू आ भेज दियौ ओकरो नहि नहि एहन काज हम ओकरा नहि भेज होय दियौ देबै एहन हमरा काज सबके मौगी जेतै तऽ चरसा फाड़ि नहि देबै नहि से तऽ नहि होय देबै हम नहि जाय देबै चाहे जे करे करै छै देखौं से सब करै छै कतऽ गेलै छेबो ने करै कतऽ छियै घरमे नहि छियै बैसब ने बैसबै कथी से पहिले कहू आँय की भेलै जे हेतै कथी अहाँ जे नौकरी करै लए जाइ छियै हाँ। तऽ आइ भने हमरो पुतोहु कहै छै जे हमहूँ नौकरी करब तऽ अच्छा बात छै ने तेसरो कहतै चारिम कहतै एहि मुँहे जे काका कमेथिन तऽ ककोके कहली हम तऽ खराब लागल अहूँ कहै छी तेहने बात से पहिले कहू तऽ कते नीक होतै अहाँ घरमे रहब नहि जरूरी छै औरतके बाहर गेनाइ ई कोनो बात नहि छै कि जकर मर्द न कमाइ छै ओकर औरत नहि कमा सकै छै बुझली आ हमरा नहि ज्ञानके बात नहि सिखाबे आबू ठीक ने अहाँके पुतोह अहाँके की कहैया न करैया से अहाँ बुझू दोसरके एते प्रवचन नहि सुनैया हम एतेक नहि जानै छियै बुझली? प्रवचन जे कहि रहल छियै अहाँ तऽ प्रवचन तऽ अहाँ करै छियै जे भरि गाममे चर्चा भऽ रहल है चर्चा गाँव के गाँव के समाज के काजे अहाँ बात जपै छी हम नहि जपै छी रामायण गाँव भागवत समाज के जप काजे जपै बात छी, छी, बहुत गाँव पोता घर के पोती के। संस्कार नहि हीर क्या बुझली? करियौ सबके अगर जे सिखेने घर- फिरै अगर छियै, भर कहने गाँव के फिरै छियै, हम लोग- नौकरी करै छी सुनू नौकरी। सुनू भर हाँ। गांव के लोग अगर अपना दामन में पहिने झांके लगती है अच्छा। तो एक एक टा आदमी जब अपना अपना दामन में झांके लगती तो भर गांव नीक हो जैती ओ। लेकिन एहन कोनो बात नहीं जाए अहाँ के अपने दामन में दागे तो दोसर के तो हमरा घुसाबे किया करत। दामन में दाग दाग तऽ ये अहाँ जाउ, के जाउ, जाइ छी परवचन नौकरी करबै करै लए, जाउ ना लड़की जाउ ना नौकरी काकी, करै जाउ लए, ना, छोड़ा सब जाउ ना। ए, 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 जाउ ना, ए, चाहै छियै, ए, हम कका, सब ए, नौकरी करै, की बात छै, की बात छै, कथी की की बात बात छै? छै? उ जे जाइ छन कमाइ लए, से किया नहि कमाइ छथिन, लड़की दीदी, किया नहि कमाइ छथिन? बाप रे बाप। आ छोरा सब से बतियाइ छी हम बाबू ढौरा हे। के तन छोरा से नहि बतियाइ छी, संस्कारहीन जनानी ऐ, संस्कार यह सब हमरा सब बेइज्जत तोहर केलक बहुत छौ, देखै नहि छी? भगला के भगला हमरा कहू। भगला के भगला हम ऐ, तऽ भागबे करबो तोरा अंगना बाप रे बाप। पतित बेशरम। तिनकर पुतहु कहै छै ऐ आ कि फलाना के कनिया काज करै छै तऽ हमहूँ करबै गे हमर कमाइ तऽ करै पड़ै छै नहि नहि अपन बेटी पुतहु जहन करै छै ने तेहने भागला के नहि भागला एहिठाम सँ नीक लगै छौ करे बच्चा है भाग। तेहने सभक बेटी पुतहु है दुनिया में बुझली हाँ। ना हम तऽ जाइ छियौ लेकिन गाँव घर के संस्कार ही करबही। हाँ जेना संस्कार भेल बड़का संस्कार वाली छै गे हमर कनिया छै हमर कनिया हम अपना कनिया के किछु करबै ताहिसँ कोनो मतलब छौ तैयार भेलहुँ हाँ। अहाँ चिन्ता किया करै छियै तैयार ठाढ़े होइ छली तऽ धोचिया चलि अबै हाँ बीचमे। हम छी ना हैं? हाँ। हम जाबे जिंदा छी ना बाप रे हैं? हमरा जा का कहै छै जे से तऽ तऽ भगवान उगला जरा दियौ 7 महीना जड़ि कऽ जड़ि कऽ मरि कऽ मरि जेतै हाँ। लोक हमरा एते कहैया हम एहि कान से सुनलहुँ एहि कान से निकालि वाह। ले बैग ले बैग ले चलू लेट होइया चलू कहलकै जे बाप रे बाप पूरा गाँव में खलबली मचि गेल छै सबके होइ छै कि वएह ने। फलामा कनिया के नौकरी केना भऽ केना गेलै? भऽ गेलै केना पढ़ल नौकरी लिखल करै हम छी तऽ हमरा नौकरी नहि होत हम कोनो घसघरबा घर के छी जे आ जहिया से जे छै ने हाँ पाइ जे दै छियै हमरा हाँ अहू बेर 2 कट्ठा जमीन के गप केलियै केलियै ने हाँ। तऽ इएह सब देखने तऽ गाँव हाँ समाज के वही दुआरे जरे जरा दियौ चल आउ एम्हर आउ नीचा में नीचा में आउ हाँ नीचा में हाँ जरा दियौ ने 7 महीना जे छै हाँ, जरैत हाँ। रहतै बाप रे बाप कहै छी। रुपैआ कमाइ छियै ने ये हाँ चल चल धोछा धोछी सब कहिना आग पड़ैत रहतै जरा आ दियौ देखियौ ने। ने, साल में 5 कट्ठा लिखबैत रहबै अब साले ओकर भर पर। पुतोहु देख कऽ कहै छै तऽ नौकरी लगा देतै ने ये तऽ अच्छा बात छै ने हाँ। करबाबो ना नौकरी हँसतै लोक कथी कोनो हँसतै मना केने छी बात छै के कोटा के कनिया पढ़ले लिखल नहि हाँ, छै तऽ तऽ नौकरी नौकरी करतै कतऽ से कतऽ हेतै वएह जोड़ै छै सएह जरा दियौ ने। हाँ जरा दियौ चलू चलू लेट भेल छी चलू चल बाप रे बाप अये कनिया किछु कहियौ ना आइ कहू हम की होय अये दरभंगा वाली की भेल बड़ बौआ? छमक छमक के जे चलै छै एना के हमर तऽ चाले है हमरा चाले से है की भेल आब ई बताओ कि अहूँ के जे है से कनिया जे है से पुतोह जे हम नौकरी करब आ बताओ हाँ से तऽ हम अपने कहै छी कि करे ला ओ, ओकरा मोनो है मोनो पढ़ा है। लिखा के हम की कहै छी की कहे ला की चाहै छी? संस्कारहीन कर छै कि नहीं कर छै से पहिले बताओ एहिमे गाँव घर- संस्कारहीन की गाँव घर के रूल खराब भऽ रहल कि नहीं भऽ रहल से पहिले बताओ ए, हैं? जाओ। सबके हमरो कनिया अहूँ के पुतोह जे है से कहे हम करब हाँ। ठीक बात भेलै ई तऽ बढ़िया बात है कि सब मिल के काम करते पैसा ज्यादा होते ओ अहूँ के लोभ चलि आयल आ लोभ वाला बात नहीं बा पढ़बे लिखबे लोग किया कि नौकरी करे चाकरी करे बढ़िया आदमी बने इज्जत मिले ओ हम बुझलिए बढ़िया मिले लेकिन ओकरा साथे हाँ। आदमी जे केओ रहते पढ़ल लिखल और एक सेट तब ने दुनू के एक जगह नौकरी होते तब ने लोग ए जेतै तऽ अहाँ चाहै छी कि हमर बेटो ओकरा साथे रहे हमर हाँ। बेटा तऽ परदेश है आ अकेला जे जेते हेते आ हाँ। कहीं जुग जमाना खराब है या कहीं जो पटा लिया कोई फंसा लिया एहन लऽ के गंदा चलि जाए। सोच केना रखै छी अहाँ सब यौ केना ने सोच देखियौ, रखिए औरत के औरते फील बुझे एहन नहि होइ है फील अहाँ केना ने- सबके अहाँ सुनू, दिमागे कुछ अलग कहै अहाँ है। जैसे सतर्क भऽ जाओ एहन काज नहि करू रे बुझलियै सतर्क भऽ सुनू जुलुम होइ सुनू छै दीदी बड़ा भनभना जा रहल छी की जुलूम भेल केना नहि होइ छै नहि ई घंटी बुढ़वा जे छै हाँ। एकटा बूढ़मे बियाह केने छै आँय आ तकर बाद की कहै छै देने है घरवाली के नौकरी करे रहे अपने घर में बैसल छै घर में बैस तऽ कोन बेजाय बात है कि घरवाली ओकर नौकरी करे है तऽ बेजाय बात नहि भेलै तऽ बड़ नीक बात ए। भेलै आइ हमरो पुतोह कहै है हम नौकरी करब तऽ बढ़िया बात करबाओ हम देखियो अपना पुतोह ला नौकरी खोजलिए हन अच्छा। आ हमरो पुतोह देखियो आब 2-4 दिन में ओ। नौकरी करते ओकरे कहला हा सिखलिए हन अहूँ जे ऊ करे है ने तऽ गाँव घर में अब अहिना प्रचार हेतै सबटा देखियौ, ई आ प्रचार सीखे वाला की होतै, बात हर आ प- मौगी अहिना करतै तऽ मर्दावा सब आब चूड़ी पहिन कऽ घर नहीं, में नहीं, बैसो। मर्द मौगी आ मौगी दुनू जेतै कमेतै। काज करे ला ए, हैं? अहाँ से तऽ पुराना हेतै। ख्यालात के आदमी छी पुराना जेना। ख्याल के आदमी नहीं हम जे तऽ कहै छी अहाँ अपनो पुतोह के सुनू, काम करबाउ के फेर जुबान से बाहर कमाइ ए, करू हमरा एहन शिक्षा नहीं दिअ से कहि देली हन हम एहन शिक्षा नहीं दै छी अच्छा, अच्छा। किया तऽ बाहर जाइ छै औरत हाँ। तखने औरत के बदनाम होइ छै औरत बहस जाइ छै चाहे नीके काम किया ना करतै एगो कोनो से एगो पहिले दूगो कहू। औरत बहस बुझलियै ना? बहसे है तऽ सबके नहि फंसैयौ बहसै ओ छै। नहि देखलियै फलामा के पुतोह बाहर गेलै कमाइ लए भागि गेलै ना से नहि ओकर सुधार पर तऽ जरूर हमरा करै पुतोह के छियै। लै छी। हमर हमरा पुतोह तऽ ए, अहूँके की पुतोह पूछै छै, ए, भागत नहि से होतै कहब ओ। पहिले नहि जा, हेतै जा। अहीँके कहला से हाँ की हाल छै बौआ? हमर तऽ हाल ठीक है तू अपन हाल बताबऽ ना तोरा की हाल है कहलियै जे हमर कनिया के देखलक कतौ कनिया के हाँ। हम के जान ले तोर कनिया कतऽ गेलै साइकिल से तू जाइ छा छोड़े ला ड्यूटी पर आ ड्यूटी पर से लाबै छा छोड़ के नहि गेल छलियै आनै लए की कहियौ गेलियै ने तऽ कहलकै लंचमे जे निकललै बाहर ऑफिससँ हाँ। तकरा बाद जे छै से नहि एलै ऑफिसमे ई देख आब एतै मजा चिड़िया भऽ गेला फुर्र चिड़िया उड़ि गेला केहन बात बजै तोरा छियै? कहै छलै तऽ तू हमरा तू ददकारै छला गाली दै छला बात दै छला आ भेला ना मन ठंडा भेला ना आब उ घुरि के कहियो आबे वाली नहीं है नहि केना तोरा हेतै? कहै छलै ना जता लोग काज करे महिला जनी सब दुनू के चक्कर चले लागे फंसि जाए उड़हरि जाए आब उड़हरि गेला तोर बहू है, अब ला जे बहू के तू अथी कर छला से कोन बहू लेबा? एहन बात किया बजै छै? त कोन बात बजिए, कोन बात बजिए? कतौ चलि गेल हेतै ना। कतौ चल उड़हन गेला, गेला चिड़िया उड़ गेला खोता छोड़ के। अब खोले तो अंडा दे तो। लोग सब कहै छलै हँ जे घरवाली के नौकरी कराबऽ, लेकिन एते प्रीफरेंस नहि दऽ, एते विश्वास नहि करऽ। ठीके कहै छै। रस्तो में लोग सब हमरा की की सब कहै छलै, नहि बात पर विश्वास करै छलियै। आब की करबै हम? केना गाम में मुँह देखेबै? की करबै रे बा? नीक नहि हेतौ भगवान, नीक नहि करतौ हमरा विश्वास- चाचा, की भेलै? कोने जाइ छी? नहि, की कहलहुँ, लोक सब कहै छलैया तऽ नहि विश्वास करै छलियै, एहि दुआरे कहै छै। भेल की? मुद्दा के बात बजियौ ने, जाखिर कोने छी की? अरे कनिया हमर नहि छै ऑफिस सब। बुझि गेलियै, बुझि गेलियै, घंटी बाजि गेलै यौ चचा। अरे तोरी के, हम तऽ कहै छली। अरे हमरा पर पहाड़ टूटल है। ई तऽ जबरदस्त भऽ गेल बात। कहलहुँ अहाँके चचा, सुधरि जाओ, सम्हरि जाओ, तऽ हम 5 कट्ठा खरीदब, 10 कट्ठा खरीदब। आब खरीदैत रहू आ घंटी बजबैत रहू। लऽ के गेल ना, भागल ना, लिअ मजा लिअ, जाओ जाओ, खुशी मनाओ।